कथी छी रोटी जकाँ बुझाइ छै? कोन रोटी छियै? ई अमोट वाला रोटी छै। ओ ए अमोट? हँ, खैने छियै? ई कतऽ से एलै यौ? नैहरामे गेल छलियै छुट्टीमे, गर्मी छुट्टीमे। तऽ ओतऽसँ लेलियै, हमर मम्मी देलखिन अमोट। ई केना खाइ छै अमोट? एकरा धो देबै, पानिमे फुला कऽ, तऽ एकरा मथि कऽ भात संगे खाइ छै, नहि तऽ ओहनो खाइ सकै छियै। ई अमोट छियै ने? हँ। बाप रे बाप, हमरो देब कनि। कहियो नहि खेने छियै अहाँ? ए अमोट तऽ खेने छियै। ए धनसा के नहि खेने छियै? हँ, कनिये कनिये रहै छै, ई बड़ी नमहर यऽ। देखै छियै कते नीक है, सुप्पामे बनेने है। आरो तोर एकटा खाके सुप्पा वाला सुप्पे के अमोट डिजाइन है। बनल छै। हँ, अगबे मालदह आम है, अगबे मालदह। एह, मालदह आम के छियै तऽ बाप मजा चलि एतै खाय ले तऽ। कहलियै सुखा दै छियै, रौदे नहि है बढ़िआँ यौ। आ रौदा करै छै, सब गोटे गारि पढ़ऽ लगै छै भगवान के। एकरा जे घोरब तऽ अहूँके देब। की अपना बाजू किछो दै छियै? एना हमहूँ देबै, आम फड़तै तऽ टुकला देबै। ए आम तऽ फड़ल तऽ एकटा अथी दे, छोलका तऽ देबे नहि केलियै आ दोसर पर।